नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक एकटा विशेष खबरके संग। और अपने सबके बता दी जे लॉकडाउन 17 मई तक जे जारी अछि, ताहिमे बढ़ोतरीके लऽ कऽ जे माननीय प्रधानमंत्री संग एगो बैठक छलै, जाहिमे बिहारके मुख्यमंत्री माननीय नीतीश कुमार जी एहि लॉकडाउनके आगू बढ़ाबैके लऽ के मांग केलथि हँ। सङ्गे अपने सबके जानकारी दऽ दी जे बिहार सरकार द्वारा एकटा आदेश जारी भेलै हँ जे हर पंचायत जे जतेक भी घर छै, हर घरमे एकटाके साबुन आओर 4टाके मास्क वितरण हेबाक चाही। से आदेश भेटलै हँ जे ग्राम पंचायतके वार्ड मेम्बर से छथि, हुनका सब द्वारा हुनका सबके द्वारा एकटा ई रहतै जे ओसब सोशल डिस्टेंसिंगके पालन करैत मास्क आओर साबुन बाँटल जाय। ताहिमे जे छै से विशेष रूपसँ कहल गेल हँ जे कि कतेको एहन छलै जे किछु दिन पहिले देखल जाइ छलै जे साबुनके नामपर एकटा छोट सन टिकिया जे 5 सँ 10 रुपैआ तकके कीमत छै ओहि साबुनके, से दऽ देल जाइ छलै हँ। Mask use and throw mask बाँटल जाइ छलै। ताहि लऽ कऽ एकटा सख्त आदेश अछि जे कमसँ कम अपने जे छै से 20 रुपैआ तकके जे साबुन छै, 20 रुपैआ तकके साबुन अहाँ बाँटियौ। सङ्गे छै 20 रुपैआ तकके मास्क जे छै से ओ मास्कके कॉस्ट 20 रुपैआ हेबाक चाही। तते तकके मास्क जे पर घर जे छै से 4टाके मास्क। समझियौ जे सरकारके आदेश छै जे 100 रुपैआ प्रति घर जे छै से पंचम वित्त वित्त आयोगसँ मुखिया सब जतेक भी छथि, जनप्रतिनिधि जे मुखिया सब छथि, हुनका सबके खर्च करबाक ई आदेश जारी भेल हँ। आओर अपने सबके बता दी जे सबसँ पहिले कहल गेल जे कोनो भी तरहके साबुनके जे खरीदारी छै, ओ अपन स्थानीय बाजारमे ओकर खरीदारी करी। आओर जे मास्कके छै, सब सबसँ पहिले कहल गेल जे खादी उद्योग जे छै, ताहिसँ ततऽसँ अपने सब मास्कके खरीदारी करी। अगर ओतऽ मास्क उपलब्ध नहि भऽ पबै, तऽ अपने सर्वप्रथम जे छै से जीविकाके एकर जीविकासँ सम्पर्क करी। जीविका कर्मी सब जे छथि, हुनका सबसँ सम्पर्क करी। जखन ओ नहि बनाबैमे सक्षम हेता, तखने जे छै से कोनो तरहके। तैयो कहल गेल छै जे ग्रामीण तौरपर जे एकरा सिलबाके जे सूती कपड़ा छै, ओकरा सिलबाके मास्क तैयार करी, तऽ ओहो बहुत बढ़िआँ छै। ताहिसँ की हेतै तऽ पूरा मिथिलाञ्चलमे, पूरा क्षेत्रमे, पूरा बिहारमे एकटा रोजगार जे छै सेहो उत्पन्न हेतै। छोट छिन रोजगार सेहो उत्पन्न हेतै। जे गरीब वर्गके लोक छै, ओकरा एकटा कनि किछु ने किछु राहत जरूर भेटतै। आओर सङ्गे अपने सबके मधुबनीके अपडेट दऽ दी जे मधुबनी जिलाके अन्तर्गत जे किछु 27 अप्रीलके जे एकटा खबर भेटल छलै, मधुबनी जिलामे एक सङ्ग 5टा कोरोना पॉजिटिव मरीजके जे संख्या पायल गेल छलै हँ, ताहिसँ पूरा मधुबनी जिला दहशतमे जीव रहल छलाह हँ, जे हर पंचायत, हर गाँव सील देखबामे आबि रहल छलाह हँ। लोकके घरसँ निकलनाइ एगो प्रलयकारी साबित होइ छलै हँ। ताहि लऽ कऽ एकटा मधुबनी जिलाके लेल एकटा राहतके खबर अछि जे 27 अप्रील के जे 5टा कोरोना पॉजिटिव मरीज छलथि हँ, हुनकर जे दोबारासँ टेस्ट भेलनि, ताहिमे ओ पाँचोके पाँचो मरीज जे छै से निगेटिव पायल गेलथि हँ। आओर सङ्गे हुनका जे छै से अपन अपन घर आइसोलेशन, 14 दिन आइसोलेशनमे रहैके लेल कहल गेलनि हँ आओर अपन घर भेज देल जेतनि। ताहि लऽ कऽ कहब जे बहुत करहारा पंचायतके जे एगो मरीज छलथि हँ, जे पॉजिटिव छलथि हँ, हुनका जे लऽ कऽ एहि करहारा पंचायतके क्षेत्रके, मधेपुर प्रखंड क्षेत्रके जे दहशतके माहौल छलै हँ, जे लोक डरि डरि कऽ घरसँ निकलै छलथि हँ, ततऽ एकटा खुशीके माहौल, सब जे जनता छथि हुनका बीच एकटा खुशीके माहौल देखल जा रहल अछि। आओर अपने सबके बता दी जे 27 वर्षके महिला जे छलथि हँ, से भौआरा गाँवके छलथि हँ, मधुबनीके, जे निगेटिव भऽ गेलथि हँ। 34 वर्षके व्यक्ति जे करहारा गामके छलथि, मधेपुर प्रखण्डके, ओहो निगेटिव छथि। आओर 30 वर्षके व्यक्ति जे पिपरौलिया ग्रामके छथि, झंझारपुर प्रखण्डके, ओहो निगेटिव छथि। 32 वर्षके व्यक्ति जे ओहो पिपरौलियाके छथि, झंझारपुर प्रखण्डके, ओहो निगेटिव छथि। आओर सङ्गे बता दी जे एकटा जे खुशी कहबै, जतऽ देखल जाइ छलै जे 60 वर्षसँ बेसी उमरवलाके लेल ई कोरोना बेसी घातककारी अछि, ताहि लऽ कऽ एकटा बहुत खुशी जे कहबै, कलुआही गाममे बहुत खुशीके लहर छै, किएक तऽ 65 वर्षके जे महिला छलथि हँ, ओ कलुआही गामके, कलुआही प्रखण्डके, ओ निगेटिव भऽ गेलथि हँ। ताहि लए कऽ पूरा मधुबनीमे एकटा जे खुशीके माहौल छै से देखल जा रहल अछि। आओर सङ्गे बता दी जे एकटा मधुबनीमे जतहिए खुशीके माहौल छै, ततहिए एकटा दुःख भरल खबर छै जे 2टा पॉजिटिव, 2टा मरीज पॉजिटिव सङ्गे सेहो भऽ गेलथि। ताहि लए कऽ मधुबनीके राजनगर क्षेत्र जे छै ततऽ एकटा मरीजके पॉजिटिव भेटैके खबर भेटल हँ। खबर भेटल जे राजनगरके राँटी क्षेत्र, राँटी गामके ओ युवक दिल्लीसँ ट्रकमे आयल छलथि हँ आ हुनकर जहन सैंपल भेजल गेल तऽ ओहि रिपोर्टमे पॉजिटिव आयल हँ। सङ्गहि एकटा आओर जे मरीज, जे दोसर मरीज जे पॉजिटिव छथि, ओ रहिका क्षेत्रके छथि आओर 24 वर्षके युवक बतायल जा रहल छथि, ओ पॉजिटिव छथि। ओहो व्यक्ति दिल्लीसँ आयल छलथि हँ। तऽ खास कए कऽ एहिपर हम कहब जे दिल्लीसँ जतेक भी एखन, किएक तऽ दिल्लीसँ ट्रेन से चालू भेलै हँ, बहुत तरहके जे श्रमिक ट्रेन छै से सब एलै हँ, ताहि दुआरे जे छै से जतेक जे दिल्लीसँ जे सब आबि रहल छथि, हुनका खास कए कऽ क्वारेन्टाइनमे राखल जाय, हुनकर जाँच भेला बादे ओ घरमे प्रवेश करथि तऽ बहुत नीक गप छै। बहुत जगह देखल जा रहल अछि जे लोक चोरी छुपे जे छै से अपन घर पहुँच जाइ छथि। ई गप नीक नहि। अपन गामके, अपन क्षेत्रके बचाबी आओर जे समाज छै, जे जनप्रतिनिधि सब छथि, हुनकर सहयोग करी। हमरा सबके बता दी जे मधुबनीके कुल कोरोनाके जे संक्रमित छथि, ओ एहि 2टा जे बढ़ भेटलै हँ, 2टा जे बढ़ल हँ, ताहिके सङ्ग टोटल जे छै, कुल जे छै से 26 संक्रमित भऽ गेल अछि। आओर अपने सबसँ लगातार बनल रहै छी, लगातार नीक कोशिश रहैए जे कोनो भी खबर हुअ, ओकरा सबसँ पहिले अपने सब लग तक पहुँचाबी। आओर एखन किछु लॉकडाउन वजहसँ जगह जगह भ्रमण नहि कऽ पबै छी, ताहि लऽ कऽ क्षमा प्रार्थी छी। हँ, अगर ई प्रयास अपने सबके नीक लगैत हुअ तऽ कहब जे ई चैनलके सब्सक्राइब करी, अगर नीक लागैत हुअ तऽ लाइक करी, शेयर करी, कोनो सुझाव हुअ तऽ कमेन्टमे जरूर लिखी।